हमें तो लूट लिया मिलके इश्क वालों ने, बहुत ही दीदी। तंग किया अब आबै तक। छी कनिका घुरि के। आँय, घूरऽ जाइ छी? हाँ भौजी, घुमि के आबै छी के। हाँ, जाइ छी। नशा चढ़ा ऐ। है शरीर। कतऽ छी? घूमऽ जाइ छी। घूमऽ जाइ छै तो कतऽ छी गे? हमहूँ जाइ छी कनि घूमय लए, आबै छी। आबै छी। सबटा तो हंसा कऽ तो धऽ दही भाई मोर कहि के उठा कऽ धऽ लेने से कपार पर आ भरि गाँव दुनिया तऽ बिनिया तऽ रहै। हमरे बहिन, अहूँ के बहिन है ना? तऽ हम कहलियै लावाला हमर छोटकी के तऽ कोई नजर उठा के नहि तकै आ तोरा बहिन पर चिल्होर जकाँ सब रहू लटकल। केना नजर उठा के तकते अहाँ बहिन पर? नजर उठाबे के लागी लंबा होबऽ पड़े। बेसी ने हमरा लगमे ई टीडी फीसी कर। आइयो तऽ एकटा बात कहू तऽ, हम अहाँके जिम्मा देने छी ने अपन बहिन के, कहने छी अहाँ ओकरा रेख देख करियो, ओकरा अहाँ अपन टेंशन में रखियो। देखी, कबछुआ लत्ती के कतबो पेटीने बंद करबही तऽ ओकर चालि रहै लोक के लागऽ के, तऽ सेहो तोहर बहिन ह जतऽ जतऽ जाहे हम ओकरा टोकि दै छियै तऽ कहै अबै छी अबै छी, मुँह लागल बजैया हमरा से। अहाँ मुँह लागल बजै है, मारि के हो, पीट के हो, डांट के हो, कुछो कर ओकरा समझाओ। अहाँके जिम्मा देने छी, अहाँ कुछो कर। या बुझलियै? से बात। चाय गरमा दिए? जो गरमा दही ग, हम तऽ एतऽ अपने गरम छी न। कोन कोन कुकरम करै छलै केहन मतारे बाबू, एगो बेटी नहि सम्हरै है तऽ धऽ देलकै एकरा डकैत निया के हाथ के आ एकरा सम्हारऽ के जिम्मा है। रुक, हम कहला सम्हार, एक महीना रहि गेल हमरा घरे तऽ हमर छोटकी बहिनके हमरा बिगाड़ि कऽ धऽ देत तऽ हम बिगड़ल कि हम लऽ कऽ कथी करब? कोनो आइडिया लगबऽ पड़त। कतऽ गेल हमरा गाँवके छौड़ा सब मरि गेलै कि जान गेलै? दोसर गाँवमे कोनो ककरो सारि अबै है तऽ हमरा कोन के छौड़ा सब लुधकै है आ हमरा गाँवमे कतौ नहि है। रे या ठीबा छी रा पिपही। मनो लगी रो। रे दुश्मन सब कहै के मरत छै कि मरत छै, चढ़बा सब पढ़ीबा कहीं के। कथी भेला? कथी भेला? गाँव ने गुंडा फरस जकाँ घूमै छै, रंग बिरंग के नशा पानी करै छै आ दिमाग नहि लगबै छै, दिमाग नहि लगबै छै। दिमाग कतऽ लगबै कह ने, केकरा सार के मर्डर कर के है? अरे सारा धुआ कान ही वाला, अरे बाऊ के चप्पल खिया जेतौ, घर देखी करते करते बियाह नहि होतौ। हमर बात सुन, हमर एगो चॉकलेटी साड़ी आयली। तोहर साड़ी? हाँ, चॉकलेट जकाँ बड़ चिकन पातरे छितरे। मीठा ताई। तऽ हम कहियो तोरा रे आँय? एगो करम हमरा फूटल है जे गज पीबा भंग पीबा के अपना सारू बनवाला तैयारी छी। सारू एना कर देख आ मारबौ हम अखन लज निर्लजा कहीं। कह ने, कह ने। तू आ पीपी दुनू आदमी मिल के हमरा सर के पटिया ले। पटियता? पट हम के जान गेलै पटतै कि नहि पटतै टाटी वाला। ओए सार के गारंटी तऽ नहीं लेबो, लेकिन हमरा से तो पटबे करतै। ए ता चल, हम कम पावर बुझै छी। देखी जी के रे दुनू गोरा पहिले बात सुन, पटिया ले ओकरा आ ओकरा अपना जाल में फंसा ले। बियाह करबा के लेल हम तैयारी छी। तैयारी तोरा छा? के बियाह करा दे है ना? हाँ, खाली हमरा घर वाली के पता नहीं चलना चाहिए। ओके। हाँ, ले ले खा जा। आइ सब एहन जाल फेकबै ना। हाँ। एना कुछ रहबै। हाँ। कतबो छरपट रहतै तऽ निकल जेबै। जो ऐसा अपना अपना मिशन ने भीड़ जो रखरी चौरी दिशा गेल बा, छौरी पोखरी दिशा, पोखरी दिशा, पोखरी दिशा। दुनू अपना जाल मिशन में जो मिशन जखने सक्सेसफुल भेलै तऽ हमरा लोग कहतै लडुआ तो कोना के मरल ही जे साफो मरि गेलै, लाठियो नहि टूटलै। हाँ, एबै गाँव तब भेटब। अखन दीदीए गाम पर छी, कतहु नहि जाइत। हम चोरा के आयल छी बात करे ला एनी मत खेत दिस। घायल हम भेलियौ गे तोरा प्यार में, देखलियौ जहिया संगे महार में, आ नीक लागे चले सूट सलवार ये नकली में, आ लट चुमी रहो तोरा गाल में। सुन सुन, अहाँ कते सुंदर छी बाप बाप, आँख चोन रहा है हमर कि ना कि फैशन कर दो। फर्स्ट बार एहन लड़की देखलिए गाँव में आयल। हे, आ ये कते दिन रहबै? अइयो तैयो बेसिए दिन रहबै। बेसिया दिना तब तऽ मजा औते। ए अहाँ हम पिपी मजा आते है। गई my गई, ई तऽ फूलो के बहिन है। गई my गई, देख तऽ केना ई गप करे है ओ छोरा सब जोरे। रुक जा, हम फूलो के कही। ए पहले नजर में अहाँ से प्यार भ गेल। हमरो। दुनू। हाँ, नंबर दे दे ना, याद कर ले। हाँ, कौन फटा तोरा? देख। हाँ, याद भ गेलो। हमरो देखाओ ना। हमरा माइंड में सेट भ गेलो। तऽ साफ बहन भला हमरा तो भकल सार से पर मुश्किल है। काल खुमा एही टाइम पे चले भेंट करेंगे। अय्या हां अब जाओ, हां जाओ जाओ, हम कल आग लागी गिफ्ट लके आ कथि लके आब ने काल। रे लडुआ कते निक आदमी हो, केना कहल के जो हम साली के पटोगा आ ओकर सार हम बनबो। केना गेली त सुतल है फूलो या फूलो जमा गे त घर में आग लगल हवा कत सुतल कत आग लगल पानी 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 सुन ना ये घर कथि भेलै कहाँ आग लगलै कथि भेलै? हे भगवान, ये यहाँ के बहिन नहीं हबा? नहीं है। कहाँ ये तो नहीं है, वो में बात दिसन गेल है। हां तो ओकरे देखै छी अंसा से दुगो छौरा जोरे बतिया छै, गंजपिया छौरा सब जोरे। हां के सब छलै ये ऊच के सब छलो गे? कता ओता बारी में। बारी में? हां उ दुगो छौरा हमरा बड परेशान कर। के छलो नाम कहि ने के नाम कहि न, ये रस नहीं देली त अठी बा पिप्पी गई my के गे उ दोनों के एते हिम्मत। हां आय उ अठी बाग त म अठी निकाल रुक हमरा आबत कथि कहल से हमरा कह हमरा से नंबर सब मांग नंबर। आय नहीं कहली हमर सैंडल के नंबर है 6 ल लियो गाल में आओ। आय नहीं कहली? अच्छा तू नहीं कहली त हम कह के आबै छी देखा देबो ओकरा। रे हां फोन के लिए के लिए नहीं उठल के अब हम करवाई त कर ना। देखिए हम फोन करवाई उठेबे करते, इंतजार होने होती हमर रानी। कहूं हेते मोबाइल चार्ज सार पड़तो तो हमरे से। हां हमरा से कराने पड़ते छे सार मुंह हो तोहर मुंह हां हीरो जी का फेस ओकरा का जाही पाल ले। भौजी की हाल अब आइए ठीक है। कौन है हां यानी कत कथि करे यानी यहाँ के दर्शन याती उतर आयल छी। आरती? हां यहाँ सब कते चिकन काम करै छी ना बौआ सब की कहू दोसर के बेटी बहू के जिस कहने छियै ना बौआ। आय दोसर के बेटी बहू के नंबर मांगै छियै ने बौआ। आय चप्पल नंबर कहियै हमर 8 है, हमर बहन के 7 है आ हमर घर वाला के 12 है। भौजी याद आबि गेल, आई याद आबि गेल, याद आबि गेल। हमर बहिन अहाँ सबके के साली बहिन साली के बहिन के ना कहियै केना नहीं कहबे? आय केना नहीं कहबे? बाऊ के बाऊ कहै छै, माय के माय कहै छै, त साली के बहिन नहीं कहै। कोन आदमी छियै हम? हां सार के कहूं बहिन बनबे। चिकन आदमी छी, चिकन आदमी छी तो भौजी बाओ दोसर के बाओ ना टोटी वाला सब त तैरे देब हम। आय के बाद हमर बहिन के जिसकाले ना त जीव में भाला भोक देब हम कह देलियौ टोटी वाला। ए हम खोता आदमी जे में खरो से खोज लाग जाइए अस्सी मार मारल कुओ। अरे भ गेल मिशन सक्सेसफुल भ गेल। तू अपन मिशन सक्सेसफुल के अपने पास राख नहीं त होए रहल कहिलो मरद नहीं छै कथि भेलौ? तू मिशन पठाबै छै हां आ तोहर घर वाली आबि के हम आदमी के बना दल के सोझे। ओकरा केना पता चलि गेलै? की जाने केना पता चलि गेलै? कोन कुत्ता के जलमल होय कुछो हम बात बजै छियो पता लगा ले। हम सब तोर लग छै माफ कदा हमरा सब ओते काम नहीं होतो। हो बाबू तो नहीं बुझै छै। देख आब हम वहाँ समय में कहबो वहाँ जगह पर पठैबो बस एक बार जे मुँह काला कऽ लेबे ना त बियाह केनाइ पक्के है। पकड़ा जाइ छी से हम रबर अखबारी करे तू। हाँ खट दबर जखने कहबो याठी के फट सनी तो बिना ठीक दक दैये। हां एकटा बात कहत हां तू अते फार्मूला हमरा आर के बतबै छ। हां उ फार्मूला अपने यूज करे कर ना। अरे अथी वाला हमरा बियाह दान भेल है हमरा ओइला टेंशन टेंशन नहीं ओकर बियाह दान भेल एको महीना रह जेत हमर बहिन के बिगाड़ दे तै दुआरे कहै हां हमरा मालूम है। हां जे घर भैया जब रखवा आई रहत हमरा तोरा कथि के टेंशन। चल चुप चुप हम तोरा फोन कर फोन करबा। हां फोन करबो दुनू गोरा या ओइ बारी। हां देखो कत गेल फूल गया my गए गई घर में या ना सुतल त ये फूलो नहीं बुझाइया मुँह कान झपने पड़ल है। हमरा बुझाइया धछनिया के ई अनसे के पिटल के बुझाय मुँह घर में सुतल है। ई करै छी अखनी हे फूल गेल बहरा छौरा सब फोन कऽ दै छी या त एक बाजी कंठ समेत लेतै हम हल्ला करबै फंसि जतै बियाह भऽ जतै। हेलो रे चल जल्दी से अबे हमरा घरे। हाँ अकेले हो मुँह झाँपि कऽ सुतल यबै न हम गेट पर ठार रहबो या न फूलो नहीं है घरे या कखनी अते टाटी वाला घर में हम मुंह झाँप के सुतल खट दबर जो पचिया ले चिचिया तो एक आदमी मुंह बंद कर ली है मुंह बंद हां आ रंग बिरंग के फोटो खींच के कहिया हम प्यार करे छिए मुगी के आवाज पहिले से दान करवा दे कते निमन आइडिया निकल हो जो न टोटी वाला को भैया तो श्राम नाम का कते निमन याद नहीं आराम से मोबाइल निकाल ना मंगे नहीं अभी है अरे फोटो खींच ले बढ़िया से जीजा तो छे आइयो कथि भेलो भीतर में क्या है दीदी है ये हमरा कच्चा से मुंह बंद कर दे चाची वाला तो कथि करे छलिए घर में चुनाव में खोलिए चाची वाला केना मारै छी अरे चाची वाला रे चुप चुप बाजा के कत रे हमरा घर में ऐसा बाजे को काट ले है चुप तो जी पहले बात सुन ए चुप हे सब साली घर बुला के या सब ई धारा पठैने बोल हमर साली घर में सुतल है जो पजिया के फोटो ले है ओके फसो के बियाह करा देबो ई चलो पठैने हे कहे त मैं मोरे कहे त मैं मोरे खाता का हमर घर वाली मोरे खुद क्रिया हमर घर वाली मोरे हमने कुछ कहा बाओ धीरे में घर वाली देख मारेला चाहे ये आदमी आदमी है गोर लग छ ना जो जो जी बियाह गोर छे नहीं मारिए कहले कि नहीं कहले ओकरा सबके कहले कि नहीं कहले क्या हां हां कहले नहीं नहीं हमरा गलती नहीं तोहर गलती नहीं झूठ मत कहता हां तोहर गलती है कि नहीं तब उआर हमरा सब लाबे छलियो जेना मिठाई बनी चुट्टी लगी तेना रे छलु लटकल तमे छोड़ धक हमरा घर कथि करै छ तोरा कथि होय तोरा कथि होय आय तोरा उ भारी लागे न आय तोरा खाली हेरचा करला रेट ते करला अगर मार बदनामी करला आय टोटी वाला कहे का केला के ले के जाने के लिए दोसर के लागी कदिया खूने त अपने लोग गिरे तकर पर भ गेल हमरा रुक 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 गोर लग छी हमरा एकरा देख के जरनी पड़ी ई हमर बहिन के बिगाड़ देतो ल जायो गावे गावे छिछियाला ओइ दुआरे मजबूरी न बस आवे रे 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 कोढ़ी बा ओ छटकिन में के बिगाड़ के बढ़िया बनावे के कोन अथी आय हम तो कहै छी बिगाड़ जाओ कम से कम बियाह त भ जतै उड़ हट त जतै कम से कम त त वहन बात नै बाज साज बाज का बियाह कर हां त हमहु अपन बहिन के साज बाज के करबै ना।